जय महाराज जी की, आशुतोष महाराज जी की जय। आओर ई हमर सबके गुरु छथिन, हिनकासँ हमसब ज्ञान दीक्षा लेने छियै। तऽ प्रोग्राम भेल छलै प्रगति मैदानमे, तऽ देख सकै छियै ई I card छै हमरा दुनू गोटाके, आओर हाथमे पहिरै लए ब्रासलेट सेहो देने रहै। आओर ई शिवरात्रिमे प्रोग्राम कयल गेल छलै, शिवरात्रिसँ एक दिन पहिले। तऽ देख सकै छियै हमरा सबके आओर प्रोग्रामके आनन्द लिअ। आओर प्रोग्राम छलै, ताहिमे हमरा सबके नाश्ता भेटल छलै। तऽ नाश्तामे छलै नमकीन, फ्रूटी, पानिके बोतल, कप केक दुनू गोटाके भेटल छलै। देख सकै छियै 2टा झोला छै। आ प्रोग्रामके नाम छलै पीस प्रोग्राम, आओर पीस प्रोग्राम छलै, आओर प्रोग्रामके नाम छलै शिव आनन्दम। मतलब 12 ज्योतिर्लिङ्ग छै ने, तऽ ओ पूरा ज्योतिर्लिङ्गके बारेमे बतबै छलै जे कतऽ किया स्थापना भेल छै, तऽ ओहिके बारेमे सबकिछु बतायल गेल छलै। ई हमर सबके महाराज जी छथिन, हिनकासँ हमसब ज्ञान दीक्षा लेने छी, आओर हुनके शिष्या सब ई प्रोग्राम केने छलै। आ ई प्रोग्राम भेल छलै दिल्लीके प्रगति मैदानमे, तऽ बहुत लोक छलै शिष्य शिष्या। तऽ हमरा लगैए जेना 15-20 हजारसँ कम नहि हेतै, बहुत मतलब छलै, ओतेक टाके मैदान छै, पूरा भरल छलै। तऽ हम बहुत किछु नहि रिकॉर्ड कए पेलहुँ, किएक तऽ बहुत लोक छलै, बहुत भीड़ छलै, आओर 5 बजेसँ लए कऽ राति 10 बजे तक प्रोग्राम छलै। तऽ देख सकै छियै, आओर सब ज्योतिर्लिङ्गके बारेमे बतायल गेल रहै। आओर ई हम दुनू गोटा छियै, आओर सब पीछामे से देखै छियै सबके माथामे पट्टी बान्हल छै। तऽ सबके माथामे पट्टी बान्हि दै छलै, आओर हाथमे ब्रासलेट, महादेवके ओ त्रिशूलवला ब्रासलेट सबके हाथमे बान्हल गेल छलै। आओर ई बहुत नीक प्रोग्राम छलै, बहुत ज्यादा नीक प्रोग्राम छलै। आओर लास्टमे जहन प्रोग्राम भऽ गेलै तऽ शिवके विवाह भेलनि, सबकिछु भेलनि। तकर बाद से भस्म होली सेहो खेलायल गेलै, अबीर गुलाल भस्म। काशीमे जे जेना भस्म होली खेलायल जाइए ने, तहिना साउथसँ भस्म मङ्गेने छलखिन ओसब, आ सबके एतेक पूरा भस्मसँ मतलब कए देने छलखिन, झाड़ मतलब ऊपरमे दै छलै हुनकर वोलेंटियर सब। हमसब पूरा एकदम भूते भूत बनि गेल रही, मगर नहि रिकॉर्ड कए पेलहुँ, किएक तऽ राति भऽ गेल छलै आओर भीड़ काफी छलै। एतेक नीक लागै छलै ने, मतलब डांस वांस सबकिछु भेलै, तऽ एतेक नीक लागै छलै जे बहुत जे मतलब किछु हम रिकॉर्ड कैए नहि पेलियै, बहुत ज्यादा भीड़ छलै। लास्टमे हमरा सबके खाना सेहो भेटलै। तऽ खानामे भेटल रहै चावल, रोटी, पनीर, साग आओर मिठाइ आओर माउथ फ्रेशनर, ई सब सबकिछु भेटल रहै। आओर हमसब ई ज्ञान लेने दीक्षा हिनकासँ आशुतोष महाराज जीसँ लेने छियनि ज्ञान दीक्षा। तऽ एहिमे इएह बतायल जाइ छै कि मतलब जेना महादेवके थर्ड आइ छनि, तेसर नेत्र छनि, तेना इंसानोके पास तेसर नेत्र छै। तऽ ओ 2टा आँखि तऽ अपन होइते यऽ, एकटा आँखि बन्द रहैए जेकि मस्तकपर रहै छै, तऽ अहाँ तिलक लगाबै छी, तऽ ओहि आँखिके खोलि देल जाइ छै। जहन दीक्षा देल जाइ छै तखन ओ आँखिके खोलल जाइ छै, जहन ज्ञान भेटै छै। तऽ जहन दीक्षाके टाइममे अहाँके पुछतथि जे अहाँके आँखि खुलल कि नहि, अगर आँखि खुलल तहने अहाँके दीक्षा भेटत। तऽ जय महाराज जी की। जहन थर्ड आइ खुलै छै तऽ कहै छथिन परमात्माके दर्शन भेल। अगर परमात्माके अहाँके दर्शन हैत तखने अहाँके ज्ञान दीक्षा भेटत। तऽ अहाँके परमात्मासँ साक्षात कनेक्ट कयल जाइ छै जहन ज्ञान दीक्षा भेटै छै। तब तऽ परमात्मासँ जहन अहाँके मिलन हैत तखने अहाँके ज्ञान दीक्षा भेटत। तऽ हमरा सबके तऽ भेटल छलथि भगवान, मतलब प्रभुके कहै छै ने, कतहु नहि छै जे छै मन्दिर कि कतहु आओर छै तऽ ओ काल्पनिक छै, वास्तविक भगवान तऽ अपना अहाँके अन्दरे यऽ, जेकि अहाँके अन्दर यऽ, अहाँ नहि बुझि पाबै छियै। तऽ एतऽ सएह चीज बतायल जाइ छै जे भगवान कतहु नहि छथिन, भगवान अहाँके आत्मामे यऽ। अगर अहाँ ध्यान करबै, अहाँ मनन करबै, तऽ अहाँके भगवानके सँ साक्षात दर्शन हैत। आओर सहीमे सचमे होइ छै, किएक तऽ हमसब तऽ दीक्षा लेने छियै, तऽ हमसब ओहि टाइममे देखलियनि भगवानके, भगवानसँ हमरा सबके भेटलै। जहन आँखि बन्द कयल देल जाइ छै आधा एक घण्टाके लेल आओर हुनका ध्यान करै लए कहै छै, तऽ ओहि टाइममे अहाँके भगवानके दर्शन हैत, हरेक तरहके चीज दर्शन होइ छै। तऽ अहाँके जहन अहाँ दर्शन हैत तखने अहाँके दीक्षा भेटत। आओर बार बार कहै छथिन जे जे दीक्षा जे दै छथिन से अहाँ कहै छथिन जे परमात्मा किछु क्या चीज आप देखे, क्या चीज देखे। अगर अहाँ हुनका कानमे धीरेसँ कहियौ तऽ फेर तकर बाद अहाँके दीक्षा देतथि मस्तकपर हाथ राखिकऽ। ओ प्रोसेस जे ओसब करैत हेथिन, हमरा सबके तऽ आँखि बन्द छलै तऽ नहि बुझलियै, तऽ जे करैत हेथिन। तऽ जय महाराज जी की। अहाँ सबके केहन लागल से बतायब।